मिथिला एम एस यू संग हम सब साथ छी मिथिला राज्य माँगैके लेल। हमर आवाज अगर मोदीजी तक जाय तऽ बिहारसँ अलग कऽ दियौ मिथिला राज्य, किया तऽ हमसभ परेशान छी मगधके राजसँ। एहि दुआरे हमरा सभके माँग अछि कि जे मिथिला एगो राज्य बनै, ओहिठमा काज होइ, किया तऽ मिथिलाके विकास नहि भऽ रहल छै एहि दुआरे कि मगध मगध जे राज छै अहाँके काज जे छै से ओहीठमा रुकि जाइ छै। पटनाके आसपास जतेक काज छै, पैसा लगै छै पूरा बिहारके, लेकिन विकास होइ छै पटनाके। एहि सब कारणके चलते हमरा सबके माँग अछि, एम एस यू के तरफसँ माँग अछि कि मिथिला राज्य जे छै अलग कर दिया जाय आओर मिथिला राज्यमे अपन विकास होइ। ताहि दुआरे मोदीजीसँ हमरा सबके आग्रह अछि कि जल्दसँ जल्द एहिपर विचार कऽ कऽ राज्य सरकारके सँ विचार कऽ कऽ मिथिला राज्य अलग करू। ओहिमे हमसभ बहुत मोदीजीके हार प्रकट करबनि। आ अगर नहि हैत मिथिला राज्य अलग तऽ हमर अनुरोध अछि मिथिलावासीसँ, जतेक मिथिलाञ्चलके अन्दरमे अपने गोटे अबै छियै, 2024मे जे चुनाव हेतै ओहि चुनावमे किनको भाग लैके नहि छै, किनको भाग लैके नहि छै। अपने आप सरकार बुझि जेथिन कि जे एम एस सी मे कते दम छै आ मिथिला राज्यमे कते दम छै। आओर की कहू, इएह माँग अछि हमरा सबके। किया तऽ नीतीश कुमार जी पहिलुका नीतीश कुमार छी ने, आब नीतीश कुमार जी बदलि गेलखिन। एक तऽ उमरके साथमे अहाँके बुझिते छियै सठिया जाइ छै, तऽ उमर भऽ गेलनि, आब सठिया गेलखिन, आब ओ कोनो काजक नहि छथि। ओ खाली बुझै छथिन कुर्सी भेटबाक चाही, चाहे बी जे पी के राजमे हो, नहि कुर्सी भेटत तऽ दोसरे सङ्गमे चलि जेता। हुनकर शुरूसँ उएह नियम छनि, उएह कानून कायदा छै जे किछु भऽ जाय लेकिन कुर्सी हमर बनल रहए। ताहि दुआरे हम यूट्यूबपर लाइव एलहुँ हेँ आओर मोदीजीसँ आग्रह करै छी कि जे मिथिला राज्य चाही हमरा मिथिलावासीके लेल, किएक तऽ बिहारी मगधके हम भाषा नहि बुझै छी। ताहि दुआरे हम लाइव एलहुँ हेँ। आ एहि वीडियोके एतेक शेयर करियौ, एतेक शेयर करियौ अहाँसभ कि जे मोदीजीके सीधा देखैके लेल मिल जेतनि आ ओहिपर विचार करथिन। आ आइ नया राष्ट्रपति जीके शपथ ग्रहणो छलैए, आओर राष्ट्रपतियो जीसँ हमर आग्रह रहत कि जे ई वीडियो अगर देखै देखथिन तऽ एहिपर विचार करथिन, किए तऽ दुःख वएह बुझै छै जे शुरूसँ दुःख मिलै छै। तऽ आइ काल्हिके जे नेता सब छथि दुःख बुझै नहि छथिन, पाइ छीट कऽ बनि जाइ छथिन। ई नहि बुझै छथिन अगिला बेर हमरा चुनाव जीतैके अछि या हारैके अछि। पैसा लगा कऽ जीतै छथिन आ पैसा 5 सालमे कमा कऽ चलि जाइ छथि, किएक तऽ दोसर बेर हुनका विकल्प नहि छनि कि जे जितता। ताहि दुआरे हमर आग्रह अछि कि जे मोदीजी बहुत अच्छा प्रधानमन्त्री छी हमरा सबके, आ जतेक ओ कहै छथिन पूरा करै छथिन। ताहि दुआरे हमर आग्रह अछि आ आग्रहसँ एहिपर सुझाव दिअ नीतीश कुमारसँ बात नीतीश कुमार जीसँ मीटिंग कऽ कऽ आओर मिथिला राज्य जल्दसँ जल्द हमरा सबके अलग करू मगधसँ हमसब परेशान छी मगधके राजसँ परेशान छी किए तऽ मिथिलामे कतहु जाइ छी दिल्ली बम्बइ कतहु अछि तऽ जबकि हमर बिहारके ऊँचासँ ऊँचा पोस्टपर तैनात छथिन लेकिन शब्द एकेटा आबै छै बिहारी छी बिहारी छी अगर बिहारी नहि रहतै तहन देश चलबैके लेल 80-85% बिहारीके योगदान रहै छै चाहे कोनो सेक्टरमे देख लियौ चाहे कोनो सेक्टरमे देख लियौ 80सँ 85% बिहारीके योगदान छै सरकार चलबैमे। तखन हमरा सबके सुनैके लेल अबैया बिहारी छी मार बिहारीके ई कर बिहारीके। तऽ हमर मिथिलाञ्चल अलग भऽ जायत। अलग भेलाके बाद गारंटीके साथ हम कहै छी 5 साल बाद बिहार अरे मिथिलाञ्चलमे उद्योग रहतै आ ओहिठमा काज करतै अपन माय बाप लग लोक रहत। किए छोड़ि कऽ एतै दिल्ली बम्बइ? रोजगार अगर भेटतै तऽ किए एबै बम्बइ दिल्ली पटना किए एतै लोक? ककरो शौक तऽ नहि छै जे घरसँ 1200-1200 किलोमीटर, 1300-1300 किलोमीटर, 1500 किलोमीटर, 2000 किलोमीटर अबै छै लोक पेटके कारण बहु बेटी माता पिता सबके छोड़ि कऽ। तऽ एहि दुआरे हमर माँग अछि मिथिला राज्य बनै आओर मिथिला मिथिला राज्य बनलाके बादमे ओहिठमा एहन मुख्यमन्त्री हइ कि जे 5 सालके अन्दरमे देखा देतै जे हिन्दुस्तानके मिथिला राज्य प्रथम एक स्थानपर रहतै, नम्बर वन स्थानपर। कारबारसँ लऽ कऽ आ फैक्ट्रीसँ लऽ कऽ हर चीज मिथिलाके अन्दर भेटत। ईसभ काज करै लए नहि चाहै छथिन। जीत लै छथिन, जा कऽ सरकारी आवास भेट जाइ छै, ओहिठमा अपन सुतल रहै छै। 5 साल, 4.5 साल बीतल, 4.5 सालके बादमे फेर घुमै लए, भोट दिअ हमरा, एहिबेर ई कऽ देब, ओहि कऽ देब। लेकिन आइ तक कोनो काज होइ नहि छै। ताहि दुआरे हमर एकेटा माँग अछि, मिथिला राज्य, मिथिला राज्य। मगधके राजसँ हमसभ परेशान छी। मिथिला राज्य बनतै, मिथिलाञ्चलके तरक्की हेतै, हर चीज मिथिलाञ्चलेमे मिलतै तऽ किए एतै दिल्ली? एहि दुआरे हमर आग्रह अछि मोदीजीसँ, राष्ट्रपतिजीसँ कि जे एहि बातपर चर्चा कयल जाय आओर नीतीश कुमारसँ बैठक कऽ कऽ आ मिथिलाञ्चलके अलग करू, किएक तऽ मिथिलाञ्चलमे कोनो विकास नहि छै। जे आइ पहिले मिथिलाञ्चलमे कतहु मारि दङ्गा किछो नहि होइ छलए, से आइके डेटमे किछु ने किछु, किछु ने किछु, किछु ने किछु अहाँके बढ़ल जाइ छै। केओ नहि, कोनो प्रशासन नहि देखैवला छै। घटनापर घटना होइ छै, घटनापर घटना होइ छै, जबकि मिथिलाञ्चलके मधुबनी डिस्ट्रिक्ट एहन डिस्ट्रिक्ट छलै कि जे आइ तक कोनो घटना नहि होइ छलै। आइके डेटमे देखियौ, घटने घटना होइ छै। किया तऽ मगधके राज छै, पटनाके अलावा किछो देखाइ नहि छै। पटनाके अलावा दिखाइ नहि छै किछो, तऽ विकास कतऽ हेतै? गंगाके ओहि पार नहि देखाइ दै छै, गंगाके एहि पार नहि दिखाइ दै छै। तऽ एहन हमरा सबके मुख्यमंत्री मिलए, मिथिला राज्य बन अलग कऽ कऽ कि जे पूरा जते मिथिला क्षेत्र एतै पूरा ओकर विकास हेबाक चाही आ 5 सालके अन्दरमे राज्यमे एकदम हर सुविधा मिलबाक चाही कि जे केओ एकोटा मिथिलाञ्चल आदमी मनुष्य भाइ बन्धु किया जेतै दिल्ली बम्बइ। रोजगार रोजगार तखने हेतै जे मिथिलाञ्चल अलग हेतै। ताहि दुआरे हमर माँग अछि। हम लाइव आयल छलहुँ हेँ आओर सभगोटेके नमस्कार करै छी आ एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करियौ आ ज्यादासँ ज्यादा लाइक कमेंट करियौ कि जे हमर जे प्रस्ताव रखलहुँ हेँ से गलत छै या सही, हमर कमेंटमे अहाँ दियौ आओर सपोर्ट करैके लेल ज्यादासँ ज्यादा लाइक करियौ आओर सब्सक्राइब करियौ चैनल, जे हमरा 2024सँ पहिले मिथिलाञ्चल मिथिला राज्य अलग हेबाक चाही। अगर नहि हेतै, अगर मिथिलाञ्चल अलग नहि हैत, तहन 2024मे भोट नहि, राज्य नहि तऽ भोट नहि। नमस्कार, प्रणाम।